आपको हमारा वीडियो अच्छा लगा तो लाइक करें, शेयर करें, साथ ही हमारे YouTube channel को सब्सक्राइब करना ना भूलें। लेटेस्ट वीडियो हमरा तऽ पसन्द कैये लेलकै। जाइ छियै फेकना के कहबै। आ तऽ हमरा बड़ मन खुशी आइ बहिन सबके बियाह भइए जेतै। जाइ छियै फेकना के कहबै, हमरा तऽ बड़ मन खुशी भऽ गेल। की रौ फेकना? की रौ जखना, बड़ खुशी देखा जाइ छै। हमर तऽ आब शादी लागि गेलै। कोन गाँव भेलो? भेलै। की रौ जखना, कोन गाँव भेल छलो? दिन देखलपुर। अच्छा हाँ देखना। तोहर हमर तऽ शादी भऽ गेलै, आ तोहर कहिया हेतौ? हमरो शादी हमर छै 14 तारीख के फिक्स कऽ के आयल छै, आब होय वाला छै। 14 तारीख के बाद शादी हेतै। आब केहन है नहि है से तऽ आब देखलहुँ नहि, आब से तऽ माइये बाप के जैसा मर्जी। तोहर बाप करतौ कि तू करबी? बियाह तऽ हम करबै, लेकिन लड़की तऽ देखती ने, हमर माइये बाप सब जेतै ने देखे लेल। ए बाबा बता दे, तोहर बाबू तऽ नहि करतौ ने, तोरा करतौ ने? हमरे करौते ना। आब कोन गाँव केलकै नहि केलकै से तऽ नहि बताउ, आब से तऽ बियाह दिन के बादे मालूम पड़तै। हमरा नहि बुझल, नहि चिन्है छै कोइ, के है? छलै या पड़ोसी। के पड़ोसी? अगले बगले के छलै। ओतुका? बुलडेखन गाँव के। हाँ बुलेट, बुलेट वाली। लड़की मरखैया मही। मरखैया में इसके कुछ नहीं करना, मरखा है बस। दबने ध्यान हो कि नहीं? हाँ दुर्गा थान में रहा दाबि दे। हम तो साथे साथे हम गेल रही। तुम खसि पड़ल रहा के? बोला बोला गिरल रहे खाली कटे हंस छला। कह रो बोलू एगो कहीं में से पकड़ चलू। लगल के बलात्कार करै छी।